मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री अमरनाथ। श्री अमरनाथ जीके बहुत रचना सब रखलहुँ हँ पटल परमे, अहाँ सबहक प्रतिक्रिया भेटैए, नीक लगैए श्रोतागण। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचना हिनकर कथा संग्रह, हिनकर कथा संग्रह कब कबसँ लेल गेल अछि। रचनाके शीर्षक छै देवताक परिचय। देवताक परिचय। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कतेक बेर मित्र महोदय लिखने रहै जे पटना आबी तऽ हुनके ओतऽ डेरा राखी। एहि बेर जखन पटना गेलहुँ तऽ हुनके ओतऽ अटकलहुँ। कुशल समाचार भेलाके बाद बैसले छलहुँ कि दू गोटे पहुँच गेला। एक गोटे बजला जे हम 67 ईस्वीमे एम ए चोरीके जमानामे एक विषयमे R M A B Ed 70 ईस्वीके आ तकर बाद 3 मास धरि टाइपराइटिंग आ हठात ब्लॉक ऑफिसमे टाइपिस्टके रूपमे नियुक्ति, किन्तु घूस लेबाक आरोपमे पदच्युत। संक्षेपमे हमर हिस्ट्री इएह थिक। दोसर गोटे तीव्र स्वरे बजला, आ एकटा गप कहाँ कहलियनि अहाँ? पहिल व्यक्ति, हँ, भले भने मोन पाड़ि देलहुँ। एम ए केलाक बाद एक गोटे कहलनि जे उत्तर मध्यमा कऽ लिअ, नौकरी भेटबामे सुविधा रहत। पढ़लियै तऽ किछु नहि, मुदा पास कऽ गेलियै, किन्तु एहि क्रियामे 300 रुपैआके धक्का हमरा लागि गेल। आब सोचै छी जे मैट्रिक कयने रही तखन उत्तर मध्यमा किएक करऽ गेलहुँ। दोसर व्यक्ति व्यग्र होइत बजलाह, हम हिनका ओही समयमे मना कयने रहियनि। पहिल व्यक्ति, अहूँके तऽ हम मना कयने रही जे विद्यापीठके परीक्षामे नहि बैसू, मुदा अहाँ मानलहुँ नहि आ 150 रुपैआ खर्च कऽ देलियै। पश्चात ओ विद्यापीठ जाली निकलि गेल। मित्र महोदय दोसर व्यक्तिके संकेत करैत कहलथिन जे अहाँ अपन हिस्ट्री संक्षेपमे सुना दिअ, अहाँके हिस्ट्री की अछि। दोसर व्यक्ति, पहिल बात ई जे हमर जे संग हमर संगी सुना देलनि। अन्य बात ई जे 65 ईस्वीमे B A B S C के परीक्षामे बैसलियै, किन्तु बाहरसँ चीटबाजी भेलै आ हम पकड़ा गेलहुँ। 3 वर्षक हेतु रिस्टिकेट भऽ गेलियै। तकर बाद 70 ईस्वीमे विज्ञान त्यागि कऽ स्वतन्त्र रूपसँ बी ए केलहुँ। मैथिलीसँ एम ए 72 ईस्वीमे फर्स्ट क्लास सेकेंड भेटल। फर्स्ट की कहू, सोर्सक जमाना थिकै, फल्लाँ बाबूके स्त्री कऽ गेलथिन। तदुपरान्त गामक स्कूलमे शिक्षकके रूपमे नियुक्ति भेल, किन्तु वेतन नहि भेटबाक कारण ओहि नौकरीके त्याग। 63 ईस्वीमे लव मैरेज आ ओही साल बम्बे सिनेमामे काज, किन्तु आवारागर्दीके कारण ओतहुसँ पलायन करऽ पड़ल। मित्र महोदय टेबुल पर राखल घंटी बजेलनि। एकटा नोकर एलै। मित्र महोदय हुनका सब दिस अभिमुख होइत कहलथिन जे अपने लोकनिक भोजन तऽ अपने लोकनि तऽ भोजन तऽ नहि केने हेबै, किछु मंगा दैत छी। मित्र महोदय नौकरीके किछु मित्र महोदय नौकरके किछु खयबा पीबाक वस्तु अनबाक हेतु कहलथिन। पुनः मित्र महोदय हुनका लोकनि दिस अभिमुख होइत पुछलथिन जे अहाँ लोकनि केहन नौकरी तकै छी से कहू फरिछा कऽ। पहिल व्यक्ति, दरमाहा 300 रहए हर्ज नहि, मुदा बैली आमदनी कोनो ओर छोर नहि रहए, एहन जोगाड़ लगबियौ। दोसर व्यक्ति व्यक्ति जे लव मैरेज केने रहै ओ कहलथिन जे हमरा ओहन नौकरी दिया दिअ जाहिमे स्टेनो ओहि नौकरीवलाके भेटै। हम प्रवेशी आदमी थिकहुँ, बाँसके बॉसके मुट्ठीमे बन्द कऽ देबै लेबनि आ स्त्रीके स्टेनोके पदपर नियुक्ति भऽ जेतनि। बाइली आमदनी अहाँ दियाबी अथवा नहि दियाबी, हम ओकर जोगाड़ अपने स्वयं फिट कऽ लेब। मित्र महोदय, बेस, अहाँ लोकनि नौक अहाँ लोकनिके नौकरी भेट जायत, मुदा खर्च कतेक करय चाहै छी? पहिला व्यक्ति डाँड़सँ रुपैआ निकालबाक उपक्रम करैत बजलाह जे पूरे 500 रुपैआ हम खर्च करब। दोसर व्यक्ति, मनोवांछा पूर्तिक बाद 400 आर। एतबेमे हुनक दुनू गोटेक आगे नोकर जे छलै से ओ टेबुलपर दूटा तस्तरी राखि देलकनि। तस्तरीमे सामग्री अधिक सामग्रीसँ अधिक काँटा छुरी छलै। आस्ते आस्ते दुनू गोटे खाय लगला। मित्र महोदय कहलखिन जे अहाँ लोकनिके नौकरी नहि भेटत। दुनू गोटे एके सङ्गे हड़बड़ाइत बजला, से किएक यौ, से किएक कहलियै? मित्र महोदय, चाहै छी अव्वल दर्जाके नौकरी आ रुपैआ देबा बेरमे चलाकी देखबै छी? दुनू गोटे एके सङ्गे बजला, कतेक देबऽ कहै छियै? हमरा लोकनि तैयार छी, नौकरी टा भेटल ताकए। मित्र महोदय कहलखिन जे 5-5 हजार रुपैआ लागत। एक गोटे, बाप रे, ओतेक? सुखा जायब यौ। दोसर गोटे कहलखिन क्रांतिकारी दोसर गोटे क्रांतिकारी जकाँ बजला, 1 बीघा खेत आर नीलाम करा देबै, नौकरी टा भेटक चाही। हाथ मुँह पोछि कऽ एडवांसके रूपमे 2-2 हजार रुपैआ मित्र महोदयके देलथिन आ कहलथिन जे नौकरी भेटलाके बाद बाँकी रुपैआ अहाँके दऽ देब। किछु कालक बाद दुनू गोटे खानगी करैत विदा भऽ गेलाह। हम ई सभटा सिनेमाक दृश्य जकाँ देखैत रहौँ। जखन ओ दुनू गोटे चल गेलाह तऽ मित्र महोदयके पुछलियनि जे ई व्यवसाय अहाँ कोना सिखलहुँ? मित्र महोदय घरसँ बाहर बीच परती बीच परतीपर लऽ गेलाह, कुर्सीपर बैसबैत कहलनि जे भाग्यं फलति सर्वत्र न च विद्या न च पौरुषम। हौ रामटहल, फ्रिजमे राखल मिठाइ सब 2 प्लेटमे लेने आबह। अलमीरामे फल होयत सेहो दऽ जा आ बजारसँ नमकीन वस्तु नेने अबिहऽ। राम टहल चल गेल आ मित्र महोदयक पत्नी विदेशी इत्र लगौने कोनो सिनेमाक नायिका जकाँ प्रकट भेली आ एकटा कुर्सीपर बैसि गेली। हम ध्यान अन्यत्र लऽ जयबाक प्रयत्न करऽ लगलहुँ आ हठात् गेट लग टाँगल एकटा बोर्ड दिस ध्यान चल गेल। ओहिपर लिखल छलै नौकरी की गारंटी। बोर्डपर आप मोटर वाला नौकरी चाहते हो या स्कूटर वाला, कामचोर होकर तनख्वाह उठाना चाहते हो या अकलमंदी से दूसरे का पैसा खाने वाला नौकरी चाहते हो या कोमलांगियों की मुखड़ा देखकर नौकरी करना चाहते हो या उन्हें बहका कर पैसा झिटकने वाला नौकरी चाहते हो, हवाई जहाज में उड़ने वाला नौकरी चाहते हो, राजधानी एक्सप्रेस में सफ़र करने वाला नौकरी चाहते हो या जिस किसी भी प्रकार की नौकरी चाहते हो, आप हमारे यहाँ चले आए। योग्यता, सक्षमता, सोर्स आदि से कोई मतलब नहीं, यहाँ नौकरी बराबर रुपया। नोट, गाँठमे रुपया लाना ना भूले। नीचाँमे नोट लिखल छलै जे गाँठमे रुपया लाना ना भूले। विज्ञापन पर परसँ ध्यान नीचाँ केन्द्रित केलहुँ तऽ आगाँके विभिन्न तरहक आगाँमे विभिन्न तरहक भोज्य सामग्री परसल छल। परोड़क मधुर उठबैत हम कहलियनि जे वाह, विज्ञापनो कलामे दक्ष छी, मुदा ई व्यवसाय प्रारम्भ कोना केलहुँ? ई प्रश्न पूछल छल कि मित्र महोदयक स्त्रीक भौँ तना गेलनि। आँखिसँ किछु इशारा केलथिन, किन्तु मित्र महोदयके ध्यान ओहि दिस नहि गेलनि। अपन पाण्डित्यक वर्णन करैत बजलाह, बात भेलैक जे एम ए पास कयलाक बाद हमहूँ नौकरीक चक्करमे फँसि गेल छलहुँ, बुझिते छियै अहाँ। 3 वर्ष धरि कोल्हुक बड़द जकाँ पेराइत रहलहुँ, मुदा अन्तमे बुद्धिक खाने प्राप्त भेल। हुनक स्त्री आँखि हुनक स्त्रीक आँखि रंगि गेलनि। पतिकेँ संकेत करैत बजली जे कने भीतर चलू तऽ, आवश्यक काज अछि। मित्र महोदय, से किएक? इहो अपने लोक थिकाह, हिनकासँ हटि कऽ खानगी करबाक कोनो काज नहि छै। की कहऽ चाहै छी, बाजू ने? ओ विभिन्न तरहक इत्रसँ सानल रुमाल लऽ कऽ कपार पोछलनि। वातावरण गमगमा गेलै। ऊपरसँ नीचाँ हमरा दिस देखैत पुछलनि, हूँ, अहाँ कतेक दूर धरि पढ़ने छियै? हम अपन असली परिचयकेँ नुकबैत कहलियनि जे एहि बेर शास्त्री परीक्षामे उत्तीर्ण भेलियै अछि आ आब आचार्यके तैयारी कऽ रहल छी। धोती कुर्ता तऽ पहिर धोती कुर्ता पहिरने देख हुनका हमरा बात पर विश्वास भऽ गेलनि। पुछलनि जे अंग्रेजी जनैत छी? हम उपेक्षा भावसँ कहलियनि जे मलेच्छाक भाषा जानि कऽ की करब। एहि सूचनासँ आश्वस्त होइत पतिके सम्बोधित करैत अंग्रेजीमे बजली, do not disclose, he will start his own business. मित्र महोदय हमरा लोकनिके वार्तालाप सुनि रहल छलाह। पत्नीके अंग्रेजी बजबाक चलाकी पर हँसैत बजलाह, अहाँ हिनक बात पर विश्वास किएक कऽ लेलियै? ई हमरे संगे एम ए पास कयलनि अछि। हुनक स्त्री हमरा दिस तीक्ष्ण नजरि गड़बैत बजली, अंग्रेजी बजबामे सुविधा होइत अछि तेँ अंग्रेजी बजना जाइत अछि। पुनः हमरा दिस अभिमुख होइत कहलनि जे झूठो बाजल करै छी? हम हँसऽ लगलहुँ। एहि बात पर ओ कहलनि जे फाँकी नहि दिअ आ ई कहैत तेजीसँ कोठली दिस चल गेली। हम आ मित्र महोदय चाहक प्रत्याशामे बैसल रहलहुँ, मुदा चाह नहि आयल। मित्र महोदय अपन व्यवसायक इतिहास सुनबऽ लगलाह। कतेक इंटरव्यू देलाक बादो जखन नौकरी नहि भेटल तऽ सोचलहुँ जे भाग्य खराब अछि। अहाँके मोने होयत जे हमरा संगे नरेश, रामनारायण पास भेल रहए। ओकरा सभके रिजल्ट निकललैक आ तुरन्त नौकरी भेट गेल छलै। नौकरी भेट गेलाक कारण ओकरा सभके उन्माद भऽ गेलै। एक गोटेके पैरवी करबाक हेतु रामनारायणके डेरापर गेल रही। आँखिपर सँ चश्मा हटबैत कहलक जे अहाँ कोन रामनारायण बाबूके तकै छियनि? हम अहाँके नहि चिन्है छी। आ ई कहैत पर्दा उठा कऽ दोसर कोठलीमे चल गेल। गलती हमरासँ ई केना गेल जे हम ओकर परोक्षमे ओकरा स्त्रीके छात्र जीवनक प्रगाढ़ मित्रताक सभ बात सुना देने छलियै। ओकर स्त्री सहृदय रहए। लगले कटलेट, आमलेट लऽ कऽ नाना तरहक मधुरके पथार लागि गेल। हम खाइते रही तखने ओ पहुँच गेल। दोसर कोठलीमे पति-पत्नीक प्रश्नोत्तरी होबऽ लगलै। रामनारायण कहलकै जे ओ ठीक के? होटलमे ओतेक रास वस्तु खाएत तऽ 62 टाकाक बिल उठितै। ओकर पत्नी नहुएँ नहुएँ कहलथिन, कहै छलाह जे हम ऑफिसर साहेबके परम मित्र छी। ओ तऽ अहीँके नाम कहै छलाह। रामनारायण, माघ लम्पट अछि, अहाँके नैहरक तऽ नहि थिक? स्त्री कहलखिन जे जनता जनता भगवान, ओ हमर केओ नहि थिक। रामनारायण, जरूर केओ थिक। बेस कहू तऽ कोन रुपै कोन रुपैआ भुटि कऽ भुटबेके पेट भरलहुँ अछि? स्त्री कहलखिन जे काल्हि जे एक गोटे दऽ गेल छल ताहिमे सँ खर्च कऽ देलियै। रामनारायण ओ जे काज कहने छल से हमरा बुते नहि भऽ सकल। कहलक अछि जे 10 बजे रुपैआ लऽ जायब। आब कहू हम कतऽसँ आनि कऽ रुपैआ देबै? खयबासँ अधिक हुनका लोकनिक गप्पपर ध्यान हमरा चलि गेल। अनमनस्क भावसँ गिलास उठा कऽ पानि पीबऽ लगलहुँ। दुर्भाग्यवश गिलास हाथसँ छूटि गेल आ झन-झन झनाक विचित्र शब्द भेलै। भितरिया कोठलीमे जेना बिहाड़ि आबि गेलै। रामनारायण उत्तेजित होइत बजलाह, बाप रे, खाइते अछि, प्रायशः गिलास फोड़लक अछि। आब हम एकरा पिटबै। हुनक ई कहब छल कि तस्तरीमे गोरदसेक रसगुल्ला, क्रीम चॉप, गुलाब जामुन, डोसा आदिक मोह छोड़ि पड़ेलहुँ ओतऽसँ। कहि सकैत छी जे जीवनमे एहन अपमान नहि भेल छल। तेँ ठानल जे जेना-तेना नोकरी प्राप्त करब। अपन डेरा अयलहुँ आ खाटपर कुलपुरोहितकेँ बैसल देखलियनि। प्रणाम करैत कहलियनि जे पंडितजी, धर्मशास्त्रके धर्मशास्त्रमे तँ कतेको मंत्र हेतैक जाहिसँ कार्यसिद्धि हुअए। कोनो मंत्र देखाउ जाहिसँ शीघ्र नोकरी भऽ जाय। पंडितजी नाकक पूरामे नोसि कोचैत बजलाह, धर्मशास्त्रमे कोनो वस्तु नहि छै? धर्मशास्त्रमे कोनो कोन वस्तु नहि छै? जे मनोकामना होअए तकर पूर्ति भऽ कऽ रहतै। काल्हि अहाँ कामना हेतु पूजा करू, एक मासक भीतर नोकरी अहाँकेँ भेट जायत। हम कहलियनि जे जखन नोकरी भेटत ओहिसँ निश्चित अछि, जखन नोकरी भेटब ओहिसँ निश्चित अछि तऽ किएक नहि करब? पंडितजी आश्वस्त होइत फिरिस्त लिखाबऽ लगलाह, धोती 2 जोड़, चाउर 10 सेर, चानी 2 भरि, महगीक कारण सोना नहि, होमक अन्य सामान आ दक्षिणा 31 टाका मात्र। एहन संयोग जे ठीक तीसम दिन इंटरव्यू होयबा लेल छल, तेँ पंडितजी एक मासक अवधिक घोषणा सार्थकता बुझि पड़ल। पीयर धोती पहिरि दोसर दिस दोसर दिन पंडितजीक निर्देशानुसार अनुष्ठान करय करबऽ लगलहुँ। तकर बाद आश्वस्त भऽ गेलहुँ जे आब हमरा नोकरी भेटब निश्चित अछि। तीसम दिन इंटरव्यू दऽ अयलहुँ। प्रश्नक उत्तर तऽ हम तेहन देलियै जे जँ कोनो सहृदय व्यक्ति अन्तर्वीक्षक रहितथि तऽ 100 पूर्णाङ्कमे 105 दऽ दितथि, मुदा की कहू, नोकरी नहि भेटल। ओहि ऑफिसक हेड क्लर्क अपन आदमी हेड क्लर्कक ओहि ऑफिसक हेड क्लर्क अपन आदमी रहथि। कातमे लऽ जा कऽ कहलनि जे एहि पदक हेतु कैंडिडेट सेट छै, तेँ अहाँके नोकरी नहि हैत। जँ साहेब जँ साहेबक अपन आदमी नहि रहितनि तँ अहाँक नोकरी सोनाक डारिमे बान्हल रहितए। अस्ताइत-पस्ताइत विदा भऽ गेलहुँ। चिन्तित मुद्रामे बढ़ल जा रहल छलहुँ। एकाएक कातमे बड़का साइनबोर्ड पर ध्यान गेल। ओहिपर लिखल छलै, हस्तरेखा विशारद ज्योतिषाचार्य पंडित पद्मानन्द शर्मा से हाथ दिखाकर भाग्यफल जाने और शांति पाठ द्वारा अपनी मनोवांछा वंशाओं को सिद्ध करें। मिनिस्टर, जज, कलेक्टर आदि का पत्र हमारे कार्यालय में सुरक्षित है, जिनमें उन लोगों ने आभार व्यक्त किया है। आप भी एक बार आजमाइए। आब हमर मन अन्तर्द्वन्द्व हमरा मनमे अन्तर्द्वन्द्व होमय लागल। अन्ततः निर्णय लेलहुँ जे हाथ देखाइए ली। कारण जकरा कहै छियै जे कारण जकरा कहै छियै जे नौकरी नहि भेटल ओ तऽ तुरन्त कहि दैत अछि जे अहाँ अभागल छी। ज्योतिष जीके कार्यालय पहुँचलहुँ, देखलहुँ जे उघारे देहे एगो व्यक्ति बैसल छथि आ हुनका आगाँमे पोथी पथरा चानन आदि वस्तु सब राखल अछि। हमरा अबैत देख दूरेसँ कहलनि जे अहाँ अवश्य कोनो मनोवांछा पूर्तिक लेल संघर्षरत छी। हुनक ई कहब छल कि हमरा विश्वास जमि गेल जे ई सिद्ध योगी छथि। हम बैसले बैसल छलहुँ कि आगाँमे राखल घंटी खूब जोरसँ बजा देलथिन। किछु क्षणक बाद देखलहुँ जे एगो जेंटिलमैन अयलाह आ भक्ति-भावसँ विह्वल होइत ज्योतिषीजीक चरणपर माथ राखि देलथिन। एक-एक सए टाका राखि भाव-विभोर होइत कहलथिन जे ज्योतिषीजी, हमरा नोकरी भेट गेल। अहाँक देल कवच आ यंत्रक साक्षात् फल भेट गेल। जहिना कहने रही जे 21 तारीखकेँ नोकरी भेटत तहिना भेल। ई कहि ओ व्यक्ति चल गेलाह। किछु क्षण पश्चात् एक अन्य व्यक्ति हाथमे दू-तीन जोड़ धोती, किछु रुपैया आ मधुर आदि नेने अयलाह। हर्षित होइत बजलाह, मोकदमामे डिग्री भेट गेल अछि। अहाँ सिद्ध पुरुष छी। ज्योतिषीजी, एहि उपकारक बदला हम कोन वस्तु बदलामे हम कोन वस्तु देब? तथापि ई कहैत उपयुक्त सामग्री सभ हुनका देलथिन। ई सभ घटना देखि कऽ हमर विश्वास आर जमि गेल। निश्चिन्त भऽ कऽ हम हाथ देख देखैत कहल हमर हाथ देखैत ओ कहलनि जे अहाँक ऊपर एहन एखन शनि आ मंगल ग्रहक आक्रमण अछि। अहाँके सभ काज बनैत बनैत बिगड़ि जायत। रुग्ण अधिक काल रहल करब, कलह, पारिवारिक अशान्ति आदिक निर्देश रेखा कऽ रहल अछि। नौकरी भेटबामे विलम्ब। ई कहि थोड़ेक काल गुम्म भऽ गेलाह। तत्पश्चात माथ ठोकैत बजलाह, एकटा चिन्ताक विषय ई जे खूनी केसमे फँसबाक सम्भावना अछि अथवा कोनो एक्सीडेंटमे। हम भयसँ थर-थर काँपऽ लगलहुँ। ज्योतिषजी हमरा बोल भरोस दैत कहलनि जे जखन हमरा लग पहुँच गेलहुँ तखन फेर चिन्ताक कोनो बात नहि। किछु विशेष खर्च करऽ पड़त। ई कहि झोरी झोरीसँ तीनटा यन्त्र, पाँचटा बद्धी आ सभ दिन लगबैक हेतु चानन देलनि। ई सभ देलाक बाद कहलनि जे आब अहाँक भाग्य बदलि गेल। अनिष्ट अनिष्टक जे किछु शंका छल से आब अहाँक बदला अहाँक शत्रुकेँ हेतैक आ मनोवांछा नोकरी आदिक पूर्ति शीघ्रे होयत। जयबा काल जेबीसँ 30 टाका हुनक कथनानुसार देबऽ पड़ल, संगहि आश्वासन देलनि जे नोकरी भेटलाक बाद आरो देबऽ पड़त। बदलल भाग्य आ बाँहि पर यंत्र आ गरदनिमे बद्धी लटकौने ई सोचैत विदा भेलहुँ जे हमर शत्रु के अछि, मुदा कोनो तेहन शत्रु नहि भेटला। साधारण रूपसँ ट्रेनमे सीट हड़पबा काल, कोटाक हेतु क्यूमे ठाढ़ रहबा काल, साइकिलसँ ठोकर लगलाक बाद कतेक व्यक्तिक मुँह-कान चमकबैत कतेक व्यक्ति मुँह-कान चमकबैत जन्मी दुश्मनी जनबैत कहने अछि, नवाबी करते हो, हड्डी ससार देंगे। किन्तु ओकरा सभकेँ शत्रु कोना मानू? आवेगमे लोक की की ने बजैत अछि। किन्तु ज्योतिषीजीक परीक्षा लेबाक हेतु शत्रुक खोज आवश्यक छल। भगवानक असीम कृपासँ शत्रु भेट गेलाह। वएह सेट कैंडिडेट जे शत्रु भऽ कऽ हमर भाग्य रविकेँ ग्रसित कऽ लेने छलाह। सोचलहुँ जे ज्योतिषजीक कथनानुसार नोकरीक रुपैआमे आगि लागि जेतनि आ दुश्मन महोदय हखन कनैत रहताह। मुदा की कहू, हम व्यर्थ मोकदमामे फँसि गेलहुँ। ओ औज-मौज करिते रहलाह। बात ई भेलै जे बीचमे गाम चल गेलहुँ आ अखाड़ापर जा कऽ पहलवानी सीखऽ लगलहुँ। तीर चलाबऽ लगलहुँ। संयोगवश हम एकटा चिड़ैपर तीर मारलियै आ ओ बंडुलबाकेँ लागि गेलै। ओकर बाप केस कऽ देलक। बंडुलबाके आँखि फूटि गेल छलै। कतेक लऽ दऽ कऽ ओकरा शान्त केलहुँ। ज्योतिषजीके चलाकीपर तामस भऽ आयल। ई तऽ बादमे पता चलल जे ओ दूटा दलाल रखने छलाह जे विभिन्न रूपमे घण्टी बजेलक आ बादमे नाटक करैत अबैत छलथिन। हुनक ठकपनी आ रुपैआ रुपैआक बुकनीसँ हमर मनःस्थिति गड़बड़ा गेल। सत्य कहै छी, पाँच-सात दिन धरि हमर दिमागमे मे मुकदमाक दफा, कानून, किताब आ ओकीलक परामर्श घुरियाइत रहल। हम केस करबा लेल तैयार हम केस करबाक लेल तैयार भऽ गेल रही, मुदा बीचेमे ज्योतिषीजीक देहान्त भऽ गेलनि। एहि घटनाके किछु दिनक बाद एकटा जटाजुटी बाबाजी पहुँचला आ हमर मुँह देख बकऽ लगला जे अहाँके भाग्य एखन खराब अछि, ई पूर्व जन्मक पापक फल थिक। ई कहि ध्यानस्थ भऽ गेला आ तखन आँखि खोलि कऽ कहऽ लगला जे ओहि जन्ममे अहाँ अपन एकटा मित्रके रुपैआके लोभमे खून कऽ देने रहियै, सएह एखन धरि सता रहल अछि। हम सोचऽ लगलहुँ जे कहाँ दनसँ खूनके अभियोग लगाबऽ आयल अछि। मोनमे भेल जे भऽ सकैत अछि जे चित्रगुप्तक बही सरकारी ऑफिस ऑफिसक फाइल भऽ गेल हुअए। एकटा बात अवश्य जे एहि बाबाजीमे अभिनव गुण देखलियनि। आन बाबाजी अबैत छल तँ पाइ माँगि कऽ डेग नपैत छल, मुदा ई मुदा ई सम्बन्धी जकाँ सभ वस्तु बुझबऽ लगलाह, बाबू, जीवन अनमोल वस्तु थिक। प्रभुक चरणमे अपनाकेँ समर्पित कऽ दिअ। मदिराक सेवन करैत छी से छोड़ि दिअ। हम सोचऽ लगलहुँ जे तऽ ई तऽ ई तऽ विचित्र विचित्र बात सभ कहने जा रहल छथि। कहलियनि जे अहिरे बा, हम मदिराक सेवन कहाँ करै छी? बबाजी, नहि करै छी से हम नहि मानब। हे, ई जड़ी लिअ आ जीवनकेँ सफल बनाउ। अहाँ सन-सन कतेको बिगड़ल युवककेँ हम ठीक कयने छी। अपन कमण्डलसँ किछु चाउर, विभूत आ तीनटा जड़ी देलनि। हम किछु आश्वस्त होइत विदा भेलहुँ कि बबाजी हठात् हमर गट्टा पकड़ि कऽ कहलनि जे दक्षिणा पहिने राखि दिअ तखन कतहु जायब। हम भयभीत होइत पुछलियनि जे कतेक लागत? बबाजी किछु सोचि कऽ कहलनि जे हम तीन जन मन्दिरपर रुकल छी, भोजनक व्यवस्था अहीँके करऽ पड़त। जड़ीक कुल दाम भेल 15 टाका। कंजूसियो कयलाक बाद 25क धक्का लागि गेल। मुदा हिनक जड़ी-बूटीसँ एतबा धरि भेल जे पार्ट टाइम नोकरी भेटल, किन्तु टाइपराइटर चोरी भऽ गेलै। सभ हमरा चोर बना कऽ निकालि देलक। तीन दिन जहलमे रहि कऽ जमानतपर छुटलहुँ। जिज्ञासामे एकटा सम्बन्धी आयल छलाह। अबैत छथि बहुत गोटे, मुदा हुनक चर्चा एहि हेतु कऽ रहल छी जे हुनकामे विशेषता ई छलनि जे हुनका संग एकटा योगीजी छलथिन। योगीजी कहलनि जे अहाँकेँ नोकरी उचिते नहि भेटैत अछि। हम कहलियनि से किएक? हमरामे कोन कमी अछि? योगीजी बुझबैत कहलनि जे आत्मशुद्धि अहाँ नहि कयने छियै पापसँ अहाँके देह भरल अछि गङ्गा स्नान कऽ आउ तखन गाम तखन गाम मासमे कमसँ कम तीन दिन उपवास एकादशी रवि आदि करऽ पड़त नाक दाबि कऽ पानि पियब आ सङ्गे योगाभ्यास करऽ पड़त माछ मांस आदि तामसी भोजन छोड़ऽ पड़त एतेक दिन नौकरी नहि भेटल से नीक छल जखन शुद्ध पूर्ण शुद्ध भऽ जायब अनायास नौकरी भेट जायत हम साफ कहलियनि जे हमरा बुते ई सब नहि हैत मुदा सम्बन्धी जे योगी योगीजीके अनने रहथिन से ततबा जोर जोर देलनि जे जहरक घोँट पी पीबि कऽ दू मास हुनको डायग्नोसिस चलल मुदा कथी लए किछु फायदा हैत एवं प्रकारे की कहू दुर्गा पाठ सीखऽ पड़ल व्रत राखऽ पड़ल कतेक देवी देवताके मन्दिर जायब प्रारम्भ केलहुँ किन्तु नौकरी नहि भेटल एहि तीन वर्षमे हमर शरीर कृशकाय भऽ गेल कृशकाय भऽ गेल कोना की कोना नहि हैत चक्रचालिकामे फँसि कऽ दू हजारक ऋण लऽ लेलियै सूद पुरबैत पुरबैत हरान भऽ जाइत छलहुँ मुदा धन्य कही परमेश्वर बाबूके जे हमरा उबारलनि गर्मी छुट्टीमे गाम आयल रहथि हमरा बद्धी जड़ी यन्त्र आदि पहिरने देख पुछलनि जे गाममे केओ केओ कऽ देने छलऽ की किछु कऽ देने छलहुँ केओ डाइन ताइन हम सपचाइत कहलियनि जे नौकरी नहि भेटैत छल तेँ किछु यन्त्र मन्त्र करऽ लगलहुँ ई कथा सुनिते क्रोधित भऽ गेला ओ डटैत कहलनि हौ डपोर शङ्ख कोन डपोर शङ्खमे डपोर शङ्खीमे पड़ल छलहुँ छलहुँ अहाँ दुनिआँ एतेक आगू बढ़ि गेल गेलै अछि आ अहाँ चाली जकाँ माटि पकड़ने छी पुनः दम साधि कऽ 2000 टाका ऋण लेलहुँ आ परमेश्वर बाबूक संग रिक्शापर चढ़ि विदा भेलहुँ एकटा आधुनिक कोठीक आगाँ आबि हमरा सब रिक्शा हमरा सभक रिक्शा रुकि गेल प्रायः ओ क्वार्टर कोनो उच्च ऑफिसरक रहनि ऑफिसर साहेब पूर्ण आदर सत्कारक संग बैसेलनि परमेश्वर बाबू आ ऑफिसर साहेब ऑफिसर साहेबमे पूर्ण आदर सत्कार भेटलनि परमेश्वर बाबू आ ऑफिसर साहेबमे किछु काल खानगी भेलनि तकर बाद परमेश्वर बाबू हमरा कहलनि जे रुपैआ गनि दियौन हम एक एक कए कऽ 20 गो नमरी निकालि कऽ दऽ देलियनि करीब एक घंटाके बाद हुनक ऑफिसमे एकटा नीक पदपर ज्वाइन करबाक हेतु अपॉइंटमेंट लेटर हमरा देल गेल कातमे लऽ जा कऽ ऑफिसर साहब परमेश्वर बाबूके 200 रुपैआ दऽ देलखिन मुदा जे हो एतेक दिनमे हम विभिन्न देवी देवताके उपासना कऽ कऽ थाकि गेलहुँ से चिन्हबामे आबि गेल जे असली देवता छथि आ ककर उपासना करबाक चाही हमरा ई अवगत भऽ गेलहुँ जे के असली देवता आ ककर उपासना करबाक चाही तऽ बेस श्रोतागण आइ हिनकर ई रचना राखलहुँ हँ केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर जरूर करब आ माता जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बरसैत रहए शुभकामनाक संग जय मिथिला जय मैथिली।